नमस्कार, जय मिथिला। अहाँ सबके मैथिली परिवारमे स्वागत अछि। आइ अहाँ सबके एकटा कविता जकर नाम अछि गोठबिछनी। एहि कवितामे कवि गोठबिछनीक सामाजिक आओर आर्थिक दयनीय दशाक वर्णन कयने छथि, ओकर कठिन परिश्रम आओर दयनीय दुर्दशाके बारेमे बतौने छथि। अगर चैनल पर पहिल बेर छी तऽ चैनलके सब्सक्राइब कऽ देबै आओर बेल आइकनके दबेनाइ नहि भूलबै, ताकि आओर कोनो वीडियो अपलोड होत तऽ अहाँ सबके पास नोटिफिकेशन पहुँच जायत। तऽ चलू वीडियोके शुरू करै छी। गोठि बिछनी बिछि रहल छै बन गोइठा तो घुमि घामि कऽ बाध बनमे, पथिया नेने भेल फिरै छै तीनू खूट चारुओ कोनमे। कवि कहैए, बिछि रहल छै बाध बनमे, घुमि घामि कऽ बन गोइठा तू, पथिया लऽ के घुमल फिरै छै नुआके तीनू खूट चारू कोनमे। आगाँ देखै छी, मैल पुरान पछत्थी नुआ सेहो फाटल चिपरी लागल, देहक रंग जमुनमा तैपर मुँह मायक गोइठीसँ दागल। कवि कहैए, पाँच हाथके नुआ मैल पुरान सेहो फाटल आओर ओहो पर चिप्पी लागल छौ, देहके जे रंग छौ पिरसियाम छौ, जामुनके तरह छौ, मुँह छोटका छोटका कंकड़सँ दागल छौ। आगाँ देखै छी, बगरा जेना लगबै खोता तेहने रुचकेश छौ तोहर, दू छड़ हारी मात्र गरामे। कवि कहैए, बगरा सब जेना लगबैए खोता तेहने रसहीन केश छौ तोहर, गर्दनमे मात्र दू छड़ हार छौ। आगाँ देखै छी, माघक ठाढ़ रौद बैसाखक तोरा लेखे बरनी धनसन, दिन बालीके अजगुत लागै केहन कठिन छौ तोहर जीवन। कवि कहैए, चाहे माघक ठण्ड होय या बैसाखक धूप, तोरा लेखे केहनो सन नहि छौ। गरीब कन्याके आश्चर्य लागैए कतेक मुश्किल तोहर जीवन छौ। आगाँ देखै छी, कनि ठाढ़ हो सुन कहने जो, नाम की थ्यूक कतऽ रहै छै, बीत भरिक भऽ कोन बेगरते एते कष्ट आओर दुःख सहै छै। कवि कहैए, सुन कनि ठाढ़ हो, नाम की छौ, कतऽ रहै छै, कनि कहने जो, कोन बेगरते एते कष्ट आओर दुःख सहै छै, एते भारी बोझ ढोइ लए जाइ छै। आइ अहाँ सबके गोठबिछनीके बारेमे बतेलहुँ। अगर ई वीडियो अहाँ सबके अच्छा लागै तऽ लाइक कऽ देबै। तऽ चलू आइके लेल एतबे। धन्यवाद। जय मिथिला।